की कहऽ चाहै छी लोक सबके? अपन काज करू, आगू बढ़ू, तरक्की करू, नाम कमाउ, भऽ गेलै। भऽ गेलै। मूड़ा हमर घरमे पप्पेके भेटै छनि बेसी काल, कियाकि एकेटा मूड़ावला माछ अबै छै, दूटा मूड़ावला होइ नहि छै। रोहु अइ माछ ई अहाँके आइ काल्हिके धियापुता चिन्हबो नहि करतै। हमसभ तऽ मुँहके कटिंगसँ बुझि जाइ छियै जे कोन माछ छै। जेना सोशल मीडिया जे छै ओ सबसँ बड़का चीज जे हमरा देने अइ अखन तकमे, ओ एकटा पहचान देने जे हमरा लोक चिन्हैए, आओर हम एहिसँ बड़का चीज सोशल मीडियासँ शायद कहियो नहि कमा पबितहुँ। तऽ देखबै छी एखनो किछु भाय भैयारी भेँट करय अयला हँ। देखियौ कतेक गोटा छथि। रहिकामे रुकल छलहुँ हेँ, सब भेँट भऽ गेला हँ। कतऽ कतऽसँ छियै यौ भाइजी? ओना रहै दिल्ली छियै अपने। सिलीगुड़ी वला के छला? गुवाहाटी वला छियै। देखियौ तऽ एतेक गोटा भेँट भेला हँ। अहाँ सब अजुके ब्लॉगमे भेट जायब हमरा। आइ जे वीडियो पोस्ट करबै ने, ओहिमे ऐड कऽ देबै। आओर हम ई मतलब एहि चीज लए हमरा बहुत गर्व अइ जे हम एतेक आदमी कमेलहुँ हेँ। पाइ तऽ सब जीवनमे कमाइ छै, हमहूँ कमा रहल छी, अहूँ कमा रहल छी, आदमी सब नहि कमाइ छै, हम कमा रहल छी। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलाञ्चल ब्लॉग्स पर। आओर अखन अहाँ सबके हम देखायब माँके हाथके माछ भात। आओर माँके हाथके बनल खानाके अहाँ सब बड़का फैन छी से बुझा जाइए, कमेंट भरल रहै छै। चलू देखबै छी मिथिलाञ्चलके माछ भात। देखियौ ई जे चूल्हा अइ से बुझले सब ठाम रहै छै घरमे बाहर। माछ बनि गेल छै, हम कनि विलम्बसँ एलहुँ हेँ ताहि दुआरे देखबै छी उठा कऽ। देखियौ माछ ई आ ई माछ जे छै मिथिलामे अपन एकर अलगे स्वाद रहै छै। गमकि रहल अइ कियाकि सेरसो पड़ल छै एकदम आ रोहु माछ छै। देखबै छी मुड़ा आइ हुए। आइ छुच्छे भात, माछ नहि छै, माछ नहि छै, छुच्छे भात। बड़ी निकालै छै माछ पर ध्यान है तऽ। देखियौ या सलाद इएह रहितो पढ़ल लिखल तऽ कहितियै सैलेड। बेसी पढ़ल लिखल लोक सब नाटक करैया ई सब चीज। हैया लिअ, ई हम लऽ चलै छी टेबल पर। कोनो कोनो अहाँके टहल हमहूँ कऽ दै छियै। काजके टहल कहै छै मैथिलीमे, नहि यौ काजी? काजके टहले कहै छै ने मैथिलीमे? मूड़ा हमर घरमे पप्पेके भेटै छनि बेसी काल, कियाकि एकेटा मूड़ावला माछ अबै छै, दूटा मूड़ावला होइ नहि छै। बाप रे, बड़का रहु छै। ए मूड़ाके देखियौ ने, पहाड़ बना कऽ देलकै। रोहु अइ माछ ई अहाँके आइ काल्हिके धियापुता चिन्हबो नहि करतै। हमसभ तऽ मुँहके कटिंगसँ बुझि जाइ छियै जे कोन माछ छै। जेना मनुखके मुँहके कटिंगसँ बुझि जाइ छियै के तेज अइ आ के चोरगर अइ। हालाँकि मुँहेके कटिंगे पर बा गाम घरमे नहि कहै छै चोर सनके मुँह लगैए। हैया देखियौ बड़का बड़का बट्टा भरा रहल अइ। ई देवालके हालत देखियौ, माछ आ मासु बनैत बनैत एकर रङ्ग जे छै अहाँके कलरफुल भऽ गेल छै तेल दुआरे। आब एतौ एकटा एग्जॉस्ट लगबऽ पड़तै। पलै छै एहि पीसके अहाँके बेसी जे पढ़ल लिखल लोक रहत तऽ कहै छै पेटी। हमरे दै छी। हँ, एखन तऽ एतबे दिअ, कियाकि फेर कतहु कतहु जाइओके छै बियाह दानमे, तऽ नाश्ता प्लेट तऽ हाथ लगबे करतै। पप्पाके खाली मूड़ा। हमरा घरमे अहाँके खाना सब कम खाइए। देखियौ भात कतनी कतनी कऽ लेलक हँ। भात सब कमे कमे लैते छै। जा तऽ अपना घरमे डाइट कम छै। मिरचाइ चाही। काकाजी, अहाँके बर्थडे भऽ गेल, सब देखने बर्थडे वाला खूब कहलक हैप्पी बर्थडे, हैप्पी बर्थडे कमेंटमे। माछके झोर अहाँके तेहन रहबाक चाही जे सर्दी ठीक भऽ जाय, सुरसुरी वाला पलै। अहाँके लियौ माछ भात सलाद BPL कोटामे। आब अहाँके माछ भात पर ध्यान दै छियै। मिथिलाके माछमे एकटा अलगे स्वाद रहै छै। आइ अहाँ सब कमेंटमे एकटा चीज बताउ जे माछ आ मासुमे अहाँके बेसी नीक की लगैए? हमरा तऽ दुनू नीक लगैए, तैयो कनि मासु बेसी। अहाँ सबके की नीक लगैए? अहाँके मूड़ा बुक रहै छै, पप्पाके नाम पर बुक छै। पप्पाके दूटा पीस दौ ने, मूड़ेटा क्या देलहुँ ने? खेलियै ने पीस एकटा? मूड़ा सब नहि खा सकैए। आय पप्पा, खायले नहि हेतै, लूरि नहि होइ छै ने। हमरा घरमे दुनू गोटाके लुरि अइ तऽ माछमे मूड़े एकेटा होइ छै। आब दूटा मूड़ावला माछ चाही। नहि, हम नहि खायब पूरावला। पप्पाके दहु ने, लऽ ने लिअ एकटा। माछ केहन बनल अइ? एक नंबर छै। एक नंबर अइ। अहाँ बाकी चीज किया नहि खाइ छियै, माछेटा किया खाइ छियै? जे पसन्द होता है। आइ मोन एकदम घोर बुझा रहल है। घोर क्या? हैं? घोर क्या रहत? चश्मा पहिने सरकारी स्कूल के मास्टर। ओ मास्टर रहितो तऽ कते पाइ कमेतो। आ खाली स्वेटर बिनतो ने? स्वेटर क्या बिनतो, आब तऽ खटऽ पड़ जा। मास्टर छोड़ि छोड़ि कऽ भागै छै, जे मांगै छै छुट्टी, कहै छै अच्छा अहाँके तबियत खराब है, एते दिन लए छुट्टी, जहाँ अथिए दऽ दै छै। परमानेंट छुट्टी लऽ लिअ। हँ, छुट्टिए लऽ लिअ, नहि पढ़ैके किछु काजे नहि छै, से कहै छै। माँ हमर बहुत टेंशन में है नहि माँ? छै ने टेंशन में? कथी लए टेंशन रहल? कोनो टेंशन, सब खाबे लेलकै, आब टेंशन कथी? खा लेलकै तऽ टेंशन खतम। खाना बनेलियै, सब खा लेलकै, हँसी खुशी से एक बेरमे आरामसँ सुततै, ओहिसँ बड़का कथू नहि छै। सबसँ पहिले खेनाइए छै ने, पेटबे की लोटबे। हमरा 4 टा बियाहमे जाइके। जाउ, एकटा अथी लऽ लिअ, झोरा। रसगुल्ला एक कोनामे देबै आ ओ देबै एक कोनामे। हम तऽ कहियो नाश्ता प्लेट अनबे नहि करै छी घर। घर आनै लए नहि, खाय लए। झोरामे खेबै लऽ कऽ? अपने कहै छियै पेटमे खोल छै अलग अलग, नहि कहै छलै ओ? लेकिन हे, लोक सब फैन भऽ गेल छै। श्यामो पन्ना नहि कहै? अहाँके लोक सब फैन है। हे, लोक सबके की कहऽ चाहबै जे हम जे वीडियो नहि दै छियै 10 दिन तऽ कहैया जे वीडियो नहि आबि रहल छै? की कहऽ चाहै छियै लोक सबके? किछु नहि कहऽ चाहै छी। कहि रहल छी अपन सब अपन अपन काज करू, आगू बढ़ू, तरक्की करू, नाम कमाउ, भऽ गेलै। भऽ गेलै। आ माय बापके खूब के कष्ट दियौ। माय बाप कष्ट किया दियौ? माय बाप पहिला जन्म देने रहै छै, कष्ट लए? तऽ बच्चामे माय बाप पालै छै आ बूढ़ामे माय बापके पालबाक चाही बच्चा। सएह ने। आब अगिला वीडियो अहाँके कहिया आयत? पता नहि।